अरे जल्दी से काटू ना जल्दी से। बोली फुराइयो। ए करऽ पड़ी तब न। एगो प्याजो काटे में जैसे उतने महंगा जैसे कोकरा कीन के ले लिए। पूरा हाथ कटा गेलै कोकरा के गोर हाथ तोड़ऽ में। गोर हाथ तोड़ा में कान का हाथ कटे। जल्दी से करू, मन चटपटाइल है। लू ना काचे सुरक लू ना। फुराय तब ना। अब एहिमे देखै छियै रेसिपी यूट्यूब में केना बनबै ककरा। हम देख लेलिए। देख लेलिए? हाँ। बनाओ बनाओ बनाओ। माय हाँ कहियो ना काचे सुरकते। कनी तेल उल ला। आप ना करब। कनी बढ़िया से तेल उल दही। हाँ दै अरे छियै। अहीं सब करू ना। नहीं नहीं नहीं, हम कहलिए करबै तऽ खुशी के बात है। तू बढ़िया से बनेबहो तऽ बड़ सुंदर बनतो। अरे हमरा नहीं बनबी कोकरा। हम बता दै छियौ ने, दुनू गोरा बनेबा तऽ बढ़िया लगतौ। हाँ नीक से धो। बुझी छी माय, एहिमे बड़ ताकत होइ। बड़ ताकत होइ छै। हाँ मांस मछली जे खाइ छी ओहि मांस मछली से बेसी निमन होइ। हाँ ये अखनी से लागल छी माय कहू तऽ। बड़ बड़ बहुते धोलकै कय तसला पानि से धोलकै। से अहाँके बेटा कर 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 करैया हमरा। तोरा मन होइ छै कखनी हमरा मुँह में चलि जाय। देखै छी ठीक भऽ गेलै। हम ई पानि फेकै तेल मिरचाइ लबै छी आब चढ़ाबै छी। लाउ ना हम फेक दै छियै, अहाँ चढ़ाउ ना। फेकू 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 निमन बात है। काम कर दो my, हम तेल लऽ के अबै छी। ला अच्छे जोर से भरते से देहो हाथ खता। डर लगिया my, कहियो नहीं कहले छी कोकरा ना कोकरा। हम अपने करै छी कोकरा, तोरा ओनाहिते डर लगता सब तेल से भगा दे। अहाँके बेटा के कथी कथी के शौक है खाइ के से नहीं जानी। रहते नहीं, हमहूँ सब खाइ छी ने। कहियो ने नैहरा में सब खैले छी हम सब खैने छी। My हाँ हमरा के टेस्टी तऽ हमरा बुझाइ अहूँ बनबै। ई तोहूँ बनेबा कि ला ना हम कनी ओ सब भऽ गेलो तऽ ला। हाँ my, हाँ आँच लगबै रे my, बड़ दुख पड़ि जाइए चूल्ही फुकाइ तऽ ला। माछ मांस अहाँ गैस पर करऽ नहि दै छै बुढ़िया। हे मछा भऽ जाइ छै, एहि पर बढ़िआँ होइ छै, भरिके आँच लगै छै। अच्छा निमन से आँच लगा दियौ my. हाँ इहो लगा दियौ आ अहाँ की करू घर में जाउ हाँ। कनिका पतरक आ मिरचाइ ले ले आउ हाँ ले ले। आ जीरा फोरन ला। हाँ ले ले। अहाँ तऽ एना करै छी जेना ओहिमे पानिओ दे ओहि चुआ देबै जीवमे तो। हम एम्हरे छी। एते और बनना नहीं करू ना। देखऽ में एते बढ़िया लगी तो खाई में कते बढ़िया लगते। सब वहीं खा जाबे, घर के लोग मुंह बंद कर देते। जते होती तते तो खेबे करबे। बुढ़िया चलि गेलै हमरा से आँचो नहीं लगे दुआए आ सौसे मुंह कान पोछि देलकै धुआं। लहर लहर हाँ हाँ लहरे हे के दिया धुआं यो जतै। तो हम कथी करिए my? ए देने छियै देने छी लागत दियौ ना। ई नहीं ए नीचे नीचा से दो। चूल्ही में नहीं करब ये। तो खाली गैस में करबा आ ये जरना सु फेंक देते। यही लागी जरना धैने रहै छियै से ई सब बनबै। लेकिन बुझाइए my time लागत, एके बेर में बेसी न तऽ धो देलियै कि ठीक हबे? ठीक है। अब बेसी रहतै तऽ एतने एतने कते राति तक ल करबा। हाथ झरकै या बुढ़िया भाई गेलै, हाथ झरकै या my. या ला निकाल एहिमे निकाल। आ पाइ गेलै गे दैया गे पाइ गेलै गे। अहाँके बेटा जे नहि करबऽ के हमरा करबै हमरा। या ला एहि लऽ कऽ निकाल, एहि लऽ कऽ ओहि लऽ कऽ निकालू। My हाई पकड़ू लागैत रहू ना जरि जेतै। लागैत रहू ना। लाल तोरा तऽ बेलुरिया छ, तोरा लुरि न होय कोरा। डरै छै हम। हाँ तऽ पकै छै आ डरै छै बुढ़िया नहि दन। ओनाहिते निकाल ना। आ आ निकाल। पाइ गेल। के दैया। आब ई फोरन केना होतै? ओहिमे ओ दऽ प्याज दऽ दहो पहिले। चलि जेतै। तोरा लाउ ना, माय नहीं जरते, हम छी नहीं लाउ माय। हाँ। मिरचाई लाउ दौड़ के, जरले जरले बुढ़िया जरले। तू तऽ भोज बेर में कुम्हर तो सब रोपै छै, एहि जे ओरिया के धरबै तऽ से तऽ हेबे नहि करत। तऽ माय अहाँ छिते छी ना, दू कोइ छी तऽ ला दौ केनका तऽ मदद कऽ दू, ओते नहि पिताउ ना माय, अहूँ खबी ना। तऽ खबै नहि तऽ अकेले करी तऽ स्वदगर नहि होइ है, भरि घर के लोक ओहिमे करी तऽ नून होइ है। खाय लै छै। नहीं माय नहीं, नून नहीं देलियै, मसाला देलियै, लाउ ना। आगे दै आगे तेल उड़लै गे, ई जेते कौकरा कौकरी नहीं खती ओते हमर हाथ गोड़ जरा के छोड़ दी। आ गे माय गे माय गे सासु। कहै छै खायमे ने हटबो, कमायमे ने सकबो, से एकरे संतान छै। माय गे माय, दाय गे दाय करऽ लगलै। हाथ बुढ़िया पाइ गेल, अभी पानी नहीं दारू तखनी से हमरा ध्यान लुलु लुलु गइले। हाँ ला इधर मसाला भुजाइ दिन तनका, आब ओहीमे गलतै ना तबे चीज बुझतै। मसाले में हाँ धऽ दियौ। नहि भुजतै ओहनाइते काँचे रहतै। अहाँ छी माय तऽ जानै छी, हम नहि छी कैले तऽ हमरा नहि मालूम है। तनिका पानी दियौ ने, पानी दियौ ने तनिका। देखियौ मसाला सब गलि गेलै। माय देखियौ तऽ किचन में टमाटर हवे। देखै छियै सब गलि गेलै, एहिमे धऽ कऽ पानी धऽ दियौ। तनिका भुजाइ दे ने भुजा माय, तनिका जरना लइयो ना। हम लेने अबै छी। दूगो तऽ कथी होतै, एगो पेटहा के परान जाइ है। ला भेल नहि या होइ छै। मारि देते हमरा, लाउ ने माय। या दै छियौ। एना केना करू, केना कऽ के बर्दाश्त कऽ के हम बैसल छी से हम जानै छी। एना करू की? हम अपन मुड़ी लगा दियौ ने। लगा दी। ए भऽ गेलै, केला मुड़ी तूड़ी लगतै। फाजिल मूड़ी है। देखे नहीं छी केना करिए। हाँ वो कर दे। फाजिल मुड़ी है, भरि घर के धंधा करै छी हम, भिड़ल रहै छी हमरा घर। धंधा करै छी नहि ओते कहीं समय लगलैया। बेटा बुढ़िया केना करिए बे बेटा। भऽ गेलै। अरे मन करी कभी खैती तू ओकरा खुआ दे, के खा लेतै कर कर ओए पका देबे ना, खाइते रहि जाओ। भऽ गेलै आब कनिका देर आरो। फेरो बैसै छी। माय आँय ई धिया पुता में केना कोनो चीज करी रहलियै अहाँ ओहने तऽ ई- करै छलैया, अथी उ नहि होइ छलैया तऽ ओहिनाहिते नून छीट कऽ दऽ दै छलै। हाँ मछली हाँ हमरा तऽ बुझाइ ई मुँहो कान पका लेले होत खाइ। ओनाहिते खैते तऽ खैते गीत बनबे तब नून धर। स्थिर से धरू। आब धऽ दै छी माय। हाँ केला कहै छी अस्थिर से धरू न है माँ पाकि जाइत ना। तऽ कैला न है माया तऽ कहै छी मुड़ी लगवा ला भने पाकि जतै। हाँ माय हाँ जब भी से कोकरा बनाबऽ बैठलियै हाँ एहन नजर से ओन्नी से तकै है जे सौंसे देह पानी पानी भऽ गेल हमर। धिया पुता से ओहने तकै छै सब मछली मासु बने। आ टेस्टी जे आइ नहि बनलू ना तऽ सब पानी उतारि देबो से समझ रखिए। पानी उतारबै तऽ हमे ना लोल दागी देबै। बनल भी कहीं के बना आब भऽ गेलै। लो जीव लब लब करै छलै, चीखू लो। हाँ भऽ गेलै। बहुते धऽ दहो। हाँ सौंसे कड़ाही के ओकरे आइ धैये देबै। धरा धर तू अपना में धरा। हम धरै छी माय, अहाँ खाउ ने। हम खाइ छी। ई रस ये रह दी, जरूरी पड़तै ने। हाँ गजब। नून नून सब ठीक है। हाँ हाँ खा कोकरा पार्टी से तऽ अपना परिवार में सब कोई माइये बेटी जकाँ रहै छै। हाँ खाओ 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 खाओ। बड़ सुअदगर बनल। हम्म हम्म मेहनत तऽ कैली लेकिन मेहनत सोकाज लागल। मजा आ गेलौ। बड़ सुन्दर।